गुदगुदे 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 आ गुदगुदे गुदगुदे लगले गुदगुदे हंसले फुसफुसे लगले गुदगुदे हंसले फुसफुसे शहर शहर डगर डगर नगर नगर हर जगह लोक लगले गुदगुदे हंसले फुसफुसे गुदगुदे गुदगुदी का गुदगुदी गुदगुदी ओ ओ गुदगुदी गुदगुदी गुदगुदे गुदगुदे लगले गुदगुदे हंसले फुसफुसे लगले गुदगुदी हंसले फुसफुसे गुदगुदी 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 गुदगुदी। बौआ मानत, बौआ मानत रे, कोना चलि गेली रे? कथी भेलौ दादी? रो माँ के नहि देखै छौ। माँ मने बाड़ी गेल छौ। काका गेल तो वहाँ ट्यूशन पढ़बै लए। मेर बुआ चौक पर जो आ बीड़ी खैनी लए लिह आ दरबर मारने जो आ दरबर मारने आ। ठीक छै दादी, जाइ छी। गुदगुदी गुदगुदी ओ ओ गुदगुदी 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 लगले गुदगुदी। कतऽ जाइ छी रे? चौक पर। कथी ल? दादी के खैनी बीड़ी ला। मुँह चल आने तन पढ़ने लिखने छोड़ कऽ खैनी बीड़ी आने जेतै। चल घुम चल। मुँह चढ़ा न तन खैनी बीड़ी दादी कहते आने चौक पर खैनी बीड़ी आने जेतै। पढ़लिए एको बेर रे? हाँ। तो किताब लए के जल्दी जल्दी आ, जल्दी आ। पढ़ली रे? हाँ। ई? हाँ। ई? अतः पढ़ना छी न? हाँ। जाइ छी तब ट्यूशन पढ़ा के बुझली न? तब तक की की क्या के रखबी? पूरे पढ़ कऽ। पूरा पढ़ राखी तऽ आब आबै छै कि ट्यूशन पढ़ा कऽ तब तोरा पूछबो बुझली न? ले जो। खेली रे? हाँ। ले जो। अन सुन, अन सुन। दादी कतऽ गेलो रे? कदम गाछ तर में बैठल। ले जो। रुक। मैं गे ई की छियै गे? खैनी रो। कथी लए खैनी धिया ता पटबै छी खैनी बीड़ी आनै लए अमानत के पधेने खैनी बीड़ी आनै जो चौक पर आनै जो खैनी बीड़ी। हैं? तोरा नहि जाच कल सिखबै छै एहिना मे सिखै छै धिया पुता खैनी बीड़ी खाइ लए। की करबै रो, तलक लागि जाइ छै। तलक ले जाइ हम बुझै छियनि कि अतने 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 धिया पुता से खैनी बीड़ी ट्यूशन जाइ छै ने हम पढ़बै लए लए कऽ आबै छै खैनी लए कऽ आबै छै बीड़ी लए कऽ अते अते पुड़िया मे गाजा लए कऽ आबै छै पानी मे बान्हल रहै छै। नहि बिगड़तै। केना के नहि बिगड़तै? हमरा छै ने अनुभव, हम जाइ छियनि सब दिन बच्चा सबके पढ़बै लए, हम बुझबै ने। नहि तोर ओरे के बुझै। फेक ने कनि लगबै छै खैनी के। फेक फेक देबै हम नहि खेबै। फेक जल्दी। चल चल चाय बना के दिए जल्दी जेबै ट्यूशन फेक पढ़बै लए। देबौ? फेक दे खैनी फेक। चल चाय आइ बना सब के नहि दिए। खेबौ। अच्छा ठीक है नहीं खैयो यो फेक। चल चाय बना के दिए जेबै ट्यूशन पढ़बै लए। अरे भौजी कतऽ गेलो रे? भौजी कतऽ देखै नहि छी, भरि दिन काम करैत रहै छै नौकरनी के आनै छै नौकरनी जो काम करबै लए तू। तऽ ओकरा नौकरनी मे नहि राखने तऽ कथी मे राखने? अपना भरि दिन बैठल रहै छी आ ओकरा बैठबै भरि दिन तऽ। काम करबैत रहै छै तऽ की करिस तू? बैठबै। भरि दिन बैठल रहै छी आ दुनिया के जते बेमारी छै से तोरे देह मे आबि लागि जेतौ। ओकरा ई लाभ नहि छै तऽ काम करबै लए कि बैठै लए लाभ नहि छै। वएह कहि कहि के ना ना दुनिया मे होइ छै अपना बैठल रहता है आ खाली पुतोहिए टा काम करेतै। चल जल्दी चाय बना के दिअ। जो जेबै। कहिया भौजी के बना देतौ, हमरा नहि होइ छै बना, हमरा टाँग डाँड़ टूटी टूटल जाइ। ले जाइ छौ हम अपने बना लू तऽ। ले तू बैठल रह। भौजी के साइड लेबी तऽ बना लिअ जो। कतऽ गेल रह? बाध गेल रहियै मम्मी। बाध गेली? बाधमे कोन काम छलै? धान कमबै छलियै। भोरे उठि कऽ गेल धाने कमबै छल? आ भोरे कना गेलियै, गोबर उठेलियै, कुट्टी लगेलियै माल जालके, तब बाध गेलियै। आ घरमे के बापके जान छै? हम खाना पका कऽ देलियै खाय लए। तब क्या एते धिया पुताके इएह तऽ नहि हेतियै? हम नहि सकै छियै आब करै लए। तोरा लाबलियै क्या कथी लए? कामो करैत रहै छियै आ हर दिन बैसिते रहै छियै। कामो करैत रहै छियै? कखनी काम करै छ? बैठल बैठल देहके तऽ पठा पहलमान बना लेलह हँ। भरि दिना करैत करैत मरै छियै, तैयो कहै छै बैठले रहै छै। जा, चाय बनाबिह जल्दी आ नाश्ता बनाबिह। पढ़ै छी ने रे? हाँ, पढ़ै। ले पढ़। राम राम राम, कति धेरै राम। फुसले फुसफुसे, शहर शहर, डगर डगर, नगर नगर, हर जगह। होते हते अलगे में बैठल, अलगे में रह। गुदगुदी। मैं गे आए 5 लाख का, 5 लाख का कारोबार कर लियो। ताहिमे सँ 2 लाख, 2 लाख हमरा नाम पर एलो, तोरा हम राखि देलियो। बौआ के नहि कहियो, छोड़ा छौ ने, सब फुसिया के लए तू नहि कहियो, बुझली? अमानत मायके तऽ और नहि कहियो, बुझली कि? नाक ताक बंद कर न गे। आइ काल्हि कोरोना चलल छौ, हम कतऽ चलि देख तऽ और न बुझै। कतौ नहि जाइ छै बड़े, तऽ गेटसँ बाहर कहाँ जाइ? हँ, नहि चलि। उ छोड़बा तऽ मानत नहि हेतौ अमानत। हँ, समझाबै छियै। हँ, समझाबैत रहियो, कोरोना आयल छै गे माय। हौ छोड़बा कतऽ छौ अरविन्दमा? गेल तऽ ट्यूशन त्यूशन पढ़बै। तोरा कहली नहि समझ, पैसे से सबसँ बड़का। कहै छियै रो, बाते नहि बुझै छै। है। की करबै? कोरोना आयल छै, बड़का वायरस छै, लगतो तऽ सबके लगा के चलि जाइत रहौ। तू हम तू जेबही तब तऽ हमर सब किछु नाश भए जेतौ। ताहि लए कऽ हम तू तऽ तऽ बचल। जाइ छियै ने, बचि कऽ जाइ छियै, लोग लग नहि जाइ छियै, एक दूरी हटल रहै छै। हँ, तऽ नीक करै छै, लेकिन कम से कम साड़ी लए कऽ मुँह बान्हि, अना कऽ मुँह बान्हि लिअ। बान्हि लेबै। हँ, ओहि ताहि लए कऽ कतहु नहि जिय। नहि। बुझली? ई पैसाके बात हम तू दुइए माय बेटा बुझबै, एहिसँ तेसर आदमीके नहि। गे माय, ई कमीशन वाला फोन पर फोन करै छै, गप करै छै गे। हेलो, हँ हँ, हम भोरके एबै, अखन छोड़ि दियौ, भोर भोरे एबै। हँ, भोरके चलि एबै। लिअ, 2 लाख छै हमर की, 2 लाख हेतै, ओहिसँ कनि कम बेसी, 2 लाख छै। हँ, आजुका भए गेलै, जे भेलै से ओ काल्हिका जे ओ राखि देब, काल्हिके एबै, काल्हिके लेबै, ओ माँके नाम पर राखि देब। लिअ, राखै छी। हँ हँ, लिअ। तऽ लोकके नहि कहियो ई बात तऽ। ये ककरा कहबै? हँ, हमरे टा कह, लोकके नहि कहियो। लोक कहतै गो बा, ओकर बेटा कते पैसा नहीं। कमबै छै। ताहि खातिर कहै छु, अमानत मायके तऽ हम कहबे नहि करै छियै। ओकरा तऽ और न कहबै रो, ई तऽ जतो लहिरामे कहैल। हँ गे माय, इएह बात छियै गे माय। हँ। ओ कतऽ से भसवाई? भसवाई तऽ की कहबो बरे, भोरे उठलियो, अंगना बढ़लियो, घर तू गे? बढ़लियो, हँ। देखो बा। आ तब बर्तन माजलियो, कानि कानि कऽ जहियो डाँर उठा दैत रह तैयो। हौ, कतऽ गेल रहै? भनसा केलियो। ओहि तऽ हम तब खाय लए देलियो, ओकरो देलियो परसि कऽ, तब भला घप घप खेलको। तू गे? हँ। तू नौकर नहीं छी गे? की करबो हे बरे, बड़ दुख दै छौ हमरा, तू नहि गेलो कतौ गेलो लाना हम नहीं मारना बिना छोड़ आ तू कही बहुत सुशील छै शरीफ छै तो कहलियै बड़ी बियाह तऽ तोहे करेली कहलियै बड़ी सुन्दर पुतोह छै हमर हाँ खा खा के मोटा गेल छै दी तोरा दिए दादा हमरो तहिना रखने छै तोरो तहिना लेकिन सुखा देलकै हमरा आरो खाय लए नहि तू छै रे, तू तऽ तू। भरि ना काम करैत रहै छै आ उ रहै छै बैठल पलंग पर सुतै लए जेतऽ पंखा लगा कऽ आ मोबाइल मे की देखैत रहै छौ नहि देखैत रहै छौ हम तऽ बुझबो नहि करै छियै एना केना रहै छौ मोबाइल ओकरा ओकरा आय के हम चरसा में तोड़ ले तब कहियो आय भगेने बिना नहीं छोड़बे हम ओकरा बहु ओते नहि करही हमरा तू चलि जेबही तऽ हमरा टांग हाथ तोड़ि कऽ बैठा के ओकरा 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 तऽ हम अखनिए ने कोना गेलो ओकरा हम चरसा तोड़ देबै आय के तेल लगला लाठी कतऽ छौ कोना से तेल लगला लाठी कहाँ छै आय के हम तऽ ई की जब गेलो ओना बात तात गेलो कतऽ गेलो बात गेलै भरि दिन सुतल रहे पलंगरी पर अखन तू बात एली ना तब चलि गेलै कहलकै ओकरा- देखौआ काम करै छौ तोहर कहै छै हमर घरवला एलै तऽ आब हम जाइ छियै हम बाहर। रोह न ओकरा ओकरा तऽ हम कब कहाँ से गनहवा लाठी तेल लगेने छी उ लान ओकरा हम आइ ओकरा तऽ हम छोड़बै नहि हमर माय काम करतै हमर माय हे नौकर नहि छै ओकर चल चल कोनो गेलै रो हम आबै दे ओकरा पजरा झाड़ि दू कोनो गेलै रे रुक ना नहि गे नहि रुकबो ओकरा हम पजरा तोड़बै हम ओकरा नीचे से समझा की समझेबै समझेबै ए हमर माय नौकर नहि छै समझेबै रज फोन पर फोन आबै छै हमर ओते काम करै छै फिर फोन फोन आबै छै हमरा एगो पजरा तोड़बै ओकरा रोहन हम जादा तू ओतै रह समझ डर नमाज नहि देबै हाँ, दिह से हम कहाँ खाइ छियै चुपचाप रह तू डर नमाज देबै ओकरा ए भसवाई भए जेतौ दिने दिन नहीं मारिया बाहरे जो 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 तू जो नहीं ए भसवाई ए तू माय के केना मुँह लगेली हैं माय के सब काम करबै छी भरि दिना ओकरा खटबैत खटबैत मारि देली हँ ए देखै छौ ने 2 बजे ठंडी लोटा मारै छी भरि दिना बैठल रहल अखन गेल काम करै लए आ बुढ़िया के भरि दिना कहता ई काम कर ऊ काम कर तोर नौकर छै बुढ़िया सब काम हमही करै छी अहाँ तऽ सब नमाजे के बात सुनै छियै रहै छी मेरा के बात नहि सुनते ककर सुनते हमर बात तऽ कोना नहि बुझै छी अहाँके तोहर बात नहि बुझै छै केना कमा कऽ दै छौ तोरे रे तोरे रे खातिर कमबै छै ककरा खातिर कमबै छै तोरा नहि बुझै छै आइ के बाद माय से मुँह नहि लगा सकै छी तू बुझले नहि तऽ नहि नीक हेतौ लए गे ले आइ के बाद तोरा से मुँह नहि लगेतौ नहि तऽ हम ओकरा सब किछु कए देबै ले जा जल्दी खाइल करू धिया पुता ओहिना सुनै छै ओहिना माय कहै छै तोरा कोनो दुश्मनी नहि छै मायके ले जल्दी खाइल कर भूख लगल छै धिया पुता ओना भूखले प्यासल मरै छै ले जल्दी कर भाभी कथी टेंशन में छियै की टेंशन करबै माँ तऽ नहिए बुझै छै हमर बात आब ओहि पास बोलियो लगले रहैए माँएके बात सुनि कऽ फटकारै छै गारि पड़ैत रहै छै छोड़ू ने माँ थोड़ी माँ के बुझबे ने करै छै आ भैयो छै ने भैयो तऽ मायेके बात सुनि कऽ रहै छै भगवान छै ने ऊपरमे भगवान भगवान बुझै छै ने दुःख अहाँके एक दिन सुख हैत अहाँ टेंशन नहि करू ने से तऽ हमहूँ देखते रहै छियै अहाँके दुःख कते होइए से चलू चलू खाना बनेबै बना देब हमहूँ।